नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और दुलरी बेटी कहि कऽ एकटा हमर सबके प्रोग्राम जे मिथिलाके ओ तमाम बेटी जे हर विधामे किछु ने किछु नया कऽ रहल छथि, हर विधामे किछु ने किछु अलग कऽ रहल छथि। आइ जिनका सङ्गे बैसल छी ओ वास्तवमे मिथिलाके दुलरी बेटीके असली हकदार छथि। और हिनका विषयमे ई कही जे जखन नेटके शुरुआत भारतमे भेल छलैए, लोक पहुँच बनै छलनि हेँ लोक लग, तखन जे छै से नेटपर बहुत सक्रिय, बहुत बड़का स्टार आओर मैथिली भाषामे पहिल केओ यूट्यूबर्स अगर होइके किनको गौरव भेलनि तऽ ओ इएह छथि। दोसर हम अपना आपके बुझै छियै, लेकिन चूँकि हमर तऽ न्यूज़ आओर समसामयिक विषयपर, लेकिन कोनो कलाकार जे नेटके दुनिआँमे सबसँ पहिले अपन नाम शास्त्रीय गीत सङ्गीतमे जिनकर ऊँचाइ, जिनकर नाम बहुत ऊँच छनि, ओहने नाम रजनी पल्लवी जे छै आइ हमरा सभक सङ्ग छथि। आउ तऽ रजनी जीके स्वागत करै छियनि आओर ओहिके बाद बहुत सारा बातचीत जे छै से ई एकटा मोस्ट अवेटेड इंटरव्यू छलै। सबसँ पहिले अहाँके परिचय, चूँकि एकटा अपना आपमे अहाँ परिचय छी तऽ हम अहाँके परिचय की पूछू, लेकिन संक्षेपमे जे छै से अपन परिचय दैत जे छै से अहाँके साङ्गीतिक यात्रेसँ हमरा सब शुरुआत करै छी। बिल्कुल, सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ बेंगलौर हमर डेरापर अयलहुँ आओर हमरा अहाँसँ भेँट करऽके मौका भेटल, नहि तऽ अखन धरि तक तऽ बस फेसबुकपर देखै छलहुँ हेँ लाइव, आओर आइ साक्षात मने देख रहल छी। तऽ हमर साङ्गीतिक यात्रा एना शुरू भेलै कि शुरुआतमे दादी हमरा जे छै सङ्गे बैसा कऽ गाना सब सुनबै छलथि हेँ आओर सिखैबतो छलथि हेँ। तऽ कहल जा सकै छै कि दादी जे छथिन हमर पहिल गुरु छलथि हेँ। ओकर बाद माँ बाबूजीके सेहो लगलनि कि हमर आवाज ठीक ठाक छै, तऽ ओ फेर हमरा गीत सिखेनाइ शुरू केलखिन। तऽ सङ्गीतमे जे हमर पहिल क्लासिकल गुरु रहथिन हुनकर नाम रहनि पण्डित गुलाब ठाकुर, तऽ हुनकासँ हम सिखलियनि। आओर जे हमर अन्तिम गुरु छलखिन हेँ जिनका अण्डर हम मास्टर डिग्री सेहो केलहुँ, तऽ हुनकर नाम छलनि देवानन्द ठाकुर, आओर हुनकासँ हम एखनो सम्पर्कमे रहै छी। तकर बाद एहि बीचमे हम बहुत प्रोग्राम सब सेहो देलहुँ, जेनाकि हमरा विद्यापति पर्व समारोह सबमे बजायल जाइ छलै आओर रेडियो स्टेशनमे सेहो गेलहुँ, फेर भोजपुरी एक दूटा सेहो गेलहुँ, बंगाली सेहो गेलहुँ। तऽ गीत तऽ हम जरूर गबै छलहुँ हेँ, लेकिन हमर सङ्गीतके कोनो दिशा नहि छलै। हमरा नहि पता रहै कि हमरा की करऽके, बस एतेक पता रहै कि हमरा सबसँ किछु अलग करऽके। खैर तकर बाद जे छै से बियाह भऽ गेल आओर बैंगलोर आबि गेलहुँ। तऽ जखन एतऽ एलहुँ तऽ एतऽके तऽ माहौले बिल्कुल अलग रहै, ने हिन्दीके माहौल रहै ने मैथिलीके माहौल रहै, ने कोनो प्रोग्राम होइ छलैए, तऽ मोन नहि लगै छलै एहिठाम। तऽ कनि दिन बच्चा सबके सिखेनाइ शुरू केलियै। तकर बाद फेर हमरा लागल कि नहि, ई हमरा लेल ई काज नहि छै। तहन फेर जे छै से मोन लगाबऽके लेल हम इन्टरनेटके यूज करऽ लगलहुँ। तऽ ओहिपर कखनो हम जहन मैथिली गीत सर्च करै छलियै तऽ हमरा मैथिली गीतके नामपर बहुत फूहड़ गीत, बहुत लो क्वालिटीके गीत सब भेटै छलै, जखन कि अपन मैथिली भाषा अहाँके एते मीठ छै, एते मधुर छै। तऽ हमरा बहुत खराब लगै छलै, लगै छलै कि अगर केओ इन्टरनेटपर मैथिली भाषाके विषयमे किछु सर्च करैत हेथिन तऽ ओ हुनका की भेटैत हेतनि, ओ मैथिलीके लेल की छवि बनबैत हेथिन। तऽ फेर हमरा लागल कि नहि, एहिसँ नीक दिशा हमरा लेल आओर किछु नहि भऽ सकैए, आओर हम डिसाइड कऽ लेलहुँ कि नहि, आब हमरा बस मैथिली गीत गाबऽके आओर कोनो सी डी या एल्बम बनबऽके चक्करमे नहि पड़ऽके अछि, बस गाना सब बना बना कऽ आओर इन्टरनेटपर दैत रहऽके अछि, ताकि जे श्रोता या इन्टरनेटपर केओ अगर मैथिलीके विषयमे किछु सर्च करथिन तऽ हुनका किछु तऽ नीक भेटतनि सुनऽके लेल। तऽ बस हमर अहिना शुरू भेल आओर ई सिलसिला जारी अछि एखनो। बहुत नीक काज अहाँ कऽ रहल छी। आओर ओहिके बाद कनेक हम अहाँके नैहर सासुरके विषयमे जानऽ चाहब, जे हमरा तऽ खैर जानल अइ, लेकिन जिनका नहि पता छनि हुनका लेल जे अहाँके नैहर कतऽ आओर सासुर कतऽ छै। हमर नैहर अछि मधुबनीमे पिलखवार आओर सासुर अछि दरभंगा लग हरिनगर। सुन्दर सन सांगीतिक यात्रा रजनी जीके। आओर एहिके बाद हमरा सब बैसल छी तऽ किया नहि कोनो भगवती गीतसँ जे छै से शुरुआत कयल जाय। जी हम सुना रहल छी भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू। भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, पुत्र हमहूँ अहाँके पड़ल छी गरु, पुत्र हमहूँ अहाँके पड़ल छी गरु, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, भद्रकाली हमर कष्ट। पाठ पूजा ने जानी कोना हम करू, पाठ पूजा ने जानी कोना हम करू, चित्त चंचल सदा ध्यान कोना धरू, चित्त चंचल सदा ध्यान कोना धरू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू। अम्बे अहीं के हरदम जपब हम बरू, अम्बे अहीं के हरदम जपब हम बरू, आस माता हमर शीघ्र पूरन करू, आस माता हमर शीघ्र पूरन करू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू। वाह, कतेक प्रशंसा कयल जाय कम छै। चूँकि अहाँके जे सांगीतिक यात्रा अइ ओ एकटा अपना आपमे अनोखा छै और कहबे केलहुँ हेँ अपने लोकनिके जे मैथिली भाषाके जे छै से पहिल यूट्यूबर्स छथि जे सार्वजनिक कोनो यूट्यूब चैनल, जाहि टाइममे बहुत गोटा यूट्यूबके नाम जे छै प्रायः जखन हम नाम सुनने रही एहि चीजके कहै छी जे यूट्यूबके नाम जखन हम सुनने रही तखन ई चर्चित यूट्यूबर्स छलथि। बहुत खुशी भेट रहल अछि मैथिल मैथिली भाषाके दूटा यूट्यूबर्स पहिल आओर दोसर हमसब दुनू गोटा एकठाम बैसल छी आइ। एकर जे छै से हम कतऽसँ यात्राके शुरुआत भेलै? अहाँके घरमे हम जाहि जगहपर बैसल छी ओ अपना आपमे एकटा स्टूडियो छै आओर इन्टरनेटपर ई घर सबके देखाइ छै, तऽ एहिके विषयमे जे छै जी जी एहिके विषयमे जे छै से हम जानऽ चाहब जे केना ई कतऽसँ यूट्यूबके या इन्टरनेटके जे छै से केना रिकॉर्डिंग की केना ई एहि यात्राके बारेमे कनि हम जानऽ चाहब। बिल्कुल बिल्कुल, दरअसल सोशल मीडिया पर हम बहुत शुरुआतिए दौरसँ छी, ऑरकुटेके जमानासँ छी, अहाँके तऽ पते। तऽ जेनाकि हम पहिले बतेलहुँ कि हमर सोच किछु मामलेमे एकदम क्लियर रहए। हम शुरुएसँ एकदम सोचि लेने रहियै कि हमरा सी डी या एल्बम एहि सबके चक्करमे नहि पड़ऽके अछि, हमरा बस नीक नीक गीत बनाकऽ इन्टरनेटपर दैत रहऽके अछि। तऽ एहिके लेल हम पहिले स्टूडियो जाकऽ किछु गीत रिकॉर्ड करेलहुँ आओर पहिले विद्यापति जीके गीत, किछु फोक सॉन्ग सब, ओकर बाद ओकरा एक एक कऽ कऽ इन्टरनेटपर देनाइ शुरू केलियै। तऽ जे हमर पहिल गीत रहै इन्टरनेटपर ओ हम 2008 या 9मे देने रहियै, रहि रहि खनके कङ्गना। तऽ ओना तऽ गाना बहुत नीक रहै लेकिन श्रोताके ओतेक नीक रिस्पॉन्स नहि रहनि। तऽ एकर एक कारण इहो भऽ सकै छै कि ओहि समयमे इन्टरनेटके चलन ओतेक बेसी नहि रहै। आब तऽ गामो सबमे पहुँच गेलैए, हँ, लेकिन ओहि समयमे इन्टरनेटके चलन ओतेक नहि रहै। तकर बाद फेर हम एक एक कऽ कऽ आओर गाना सब दैत गेलियै, लेकिन जे हमर गोल रहै कि हमरा बस इन्टरनेटपर गाबि गाबि कऽ अहिना देबऽके, तऽ बेर बेर बैंगलोरमे स्टूडियो जाकऽ रिकॉर्ड करेनाइ ई सम्भव नहि छलैए आओर लॉन्ग टर्म सॉल्यूशनो नहि रहै, ऊपरसँ महगो बहुत पड़ैत रहै। हँ, तकर बाद जखन हम स्टूडियो जाइ छलियै तऽ ओतऽ जे साउंड इंजीनियर सबके काज करैत देखै छलियै तऽ हमरा रिकॉर्डिंगके विषयमे बहुत चीज पता चलऽ लागल रहै आओर ई कहि सकै छी कि हमरा इंट्रेस्टो ओहिमे बहुत आबऽ लागल रहै। हँ, तऽ फेर जे छै से हम इन्टरनेटपर साउंड इंजीनियरिंगके विषयमे बहुत चीज पढ़लहुँ आओर किछु कोर्सो केलहुँ आओर तकर बाद अपनेसँ रिकॉर्ड केनाइ शुरू केलियै। तऽ जे हमर अपन पहिल गीत हम अपनेसँ जे रिकॉर्ड केने रही ओ छलए जगदम्ब अहीँ अवलम्ब हमर, आओर इहो हम 2008 या 9मे देने रहियै। हँ, आओर जे छै पब्लिकके श्रोताके रिस्पॉन्स एतेक नीक रहनि कि काफी हमरा इनकरेजमेंट भेटल ओहिसँ। आओर ओकर बाद धीरे धीरे हम घरेमे होम स्टूडियोके सेटअप तैयार केलहुँ, जाहिमे कि एखन हमसब बैसल छी। आओर फेर घरेमे अहाँके विद्यापति जीके गीत, फेर हमर फैमिलीमे किछु गोटे लिखै छथि, जेनाकि हमर बाबूजी बहुत नीक लिखै छथि, हमर भैया, हमर मामा बहुत नीक लिखै छथिन, आओर हिनकर सबके गीत हम यूट्यूबपर देनहो छियनि। तऽ एहि गीत सबके फेर अपनेसँ कम्पोज करै छी, आओर ओहिमे जते चीज होइ छै, रिकॉर्डिंग, जे इंस्ट्रूमेंट बजै छै, हम सब इंस्ट्रूमेंट कनि ने कनि बजा लै छी। तऽ जे इंस्ट्रूमेंट बाजल, ओकर बाद मिक्सिंग, मास्टरिंग, एवरीथिंग जे भी छै, तऽ सबटा हम अपने करै छी। ओकर बाद धीरे धीरे किछु कवि सब सेहो हमरासँ कॉन्टैक्ट करऽ लगलथि अपन गीतके सिलसिलामे। तऽ ओहिमे सँ बहुत कविके हम गीत गेलियनि, जेनाकि कालीकान्त जी कठवा काठमाण्डूसँ छथिन, तऽ हुनकर, हँ हँ, बिल्कुल बिल्कुल, तऽ हुनकर गीत हम गेलियनि रीत केहन विपरीत जगतमे, यूट्यूब पे छै। आओर ओकर बाद उमाकान्त झा बख्शी जी छथिन, हँ, ओ कलकत्तासँ छथिन, तऽ हुनकर एगो बहुत सुन्दर हम गीत गयने छियै, जेकि हमरा लगैए अगर केओ नहि सुनने छथिन तऽ जरूर सुनऽके चाही। ओहिमे नारी दुर्दशाके ऊपर पूरा ओ वर्णन कयने छथिन, आओर हुनकर गेलियनि। ओहिके बाद सन्दीप जीके अखन गेलियनि हेँ एगो गीत भजन, ओ ओहो कलकत्तासँ छथिन, आओर जेकि हम नेक्स्ट ईयर रिलीज करब। एहिके अलावा बहुत आओर कवि सबके गेलहुँ, आओर बहुत कविके गाना सब तैयार कऽ के रखने छी, जे सबटा हम नेक्स्ट ईयर रिलीज करब। एकरा बाद हमहूँ किछु कवि अहाँके देब, कारण जे छै से हम जखन बेंगलुरु एलहुँ तऽ हमरा इएह ठाम किछु फोन आयल रहए, जेकि मूर्धन्य कवि लोकनि, गीतकार लोकनि छथि, जे अहाँ रजनी जी लग जा रहल छी तऽ कमसँ कम जे छै से ई चीज ओहिठाम तक रखबै निश्चित रूपसँ। एहिके बाद हमसब कनिक अगति साङ्गीतिक यात्रा दिस चली। अहाँके पिताजीके लिखल कोनो एकटा गीत हम चाहब सुना दिअ जी। डूबल मझधार में प्रियतम अहीं के बाट जो है छी, डूबल मझधार में प्रियतम अहीं के बाट जो है छी, परल छै घाट पर नैया देखू पतवार धेने छी, रहल अछि मोनमे उलझन कहू ककरासँ जा कऽ हम, रहल अछि मोनमे उलझन कहू ककरासँ जा कऽ हम, कहू ककरासँ जा कऽ हम, हमर तऽ भाग्य फूटल अछि हृदयमे धाह धेने छी, पड़ल छै घाट पर नैया देखू पतवार धेने छी। एहने एहने गीतके कलेक्शन अहाँके रजनी पल्लवी बनाबैए, आ निश्चित रूपसँ बहुत सुन्दर उत्कृष्ट रचना अपने पिताजीके। चूँकि अपना सब इंटरनेटके बात केलहुँ, साङ्गीतिक यात्राके बात केलहुँ, हालाँकि अगिला जे हमर प्रश्न अइ ओहिके तऽ किछु अहाँ झलक एहिमे दए देलियै, जे बेंगलुरु एलहुँ तऽ अहाँके एहिठाम जे छै से बहुत दिक्कत भेल, या हमरा प्रायः जतेक गोटासँ एहिठाम बातचीत भेल काल्हिका प्रोग्राममे तऽ सबके कमोबेश इएह स्थिति छलनि हेँ। हम जे अपनो एहिठाम एलहुँ तऽ मोनमे एहने तरहक किछु चीज लऽ कऽ आयल रही जे आखिर दक्षिण भारतीय जगहपर जतऽ हिन्दी अपना आपके बहुत समृद्ध नहि बुझै छै या बहुत ठीकसँ जे छै से एखनो पएर नहि पसारलकैए, या हिन्दी भाषीके ओहि तरहे नहि ठीकसँ देखल जाइ छै, ओहि जगहपर मैथिली एतेक बढ़िआँ कऽ सकैए। तऽ मिथिलावासी ग्रुपके विषयमे हम अहाँसँ जानऽ चाहब जे केना। जी, जेनाकि हम बतेलहुँ कि जहन बियाहके बाद बैंगलोर एलियै तऽ एतऽ मैथिली आओर हिन्दीके कोनो माहौले नहि रहै। एहन नहि रहै कि मैथिल सब नहि रहथिन, लेकिन चूँकि कोनो प्लेटफॉर्म नहि रहै एहन कि जतऽ सब केओ इकट्ठा होइतथिन आओर जान पहचान होइतनि, तऽ ओहि समयमे हमरा याद अइ कि ऑरकुटपर जखन हमरा केओ फ्रेंड रिक्वेस्ट भेजै छलखिन आओर हम देखै छलियै कि सब मने बैंगलोरमे रहै छथिन, तऽ हम हुनका सबसँ बात करै छलियनि आओर घरपर अपन इन्वाइट करै छलियनि हेँ। तऽ नीक मतलब लगै छलै कि केओ अपन भेट रहल छथिन एहिठमन। फेर पिछला साल जे छै से किछु गोटे हमरासँ कॉन्टैक्ट केलखिन, ओसब मिथिलाके मैथिलीके प्रोग्राम एकटा करऽ चाहै छलखिन बैंगलोरमे, तऽ चाहै छलखिन कि ओहिमे हमहूँ गीत गाबी। तऽ ठीक छै, प्रोग्राम तऽ भऽ जैतै, लेकिन कते मैथिलके हमसब बजा सकै छलियै, कते मैथिलके जमा कऽ पैतियै। तखन एक ग्रुपके निर्माण भेलै आओर शुरुआतमे जे छै से हमर जते फेसबुक फ्रेंड सब छथि हुनका सबके हम रिक्वेस्ट भेजलियनि कि ग्रुपसँ जुड़ू। आओर हमरा लगैए बहुत कम समयमे हम 150 सँ 200 फ्रेंड जे छथि फेसबुक फ्रेंड, ओसब एहि ग्रुपसँ जुड़ि गेलथि। आओर ई ग्रुप बनलासँ बहुत फायदा भेलै, जेनाकि ई सबसँ जान पहचान बढ़लै आओर जान पहचान बढ़ऽसँ ई भेलै कि आब ई नहि लगैए कि मिथिलासँ बाहर साउथमे छी कतहु, मतलब मिथिलाके बाहर साउथमे एकटा मैथिल सोसाइटी बनलै। आओर ओकर बाद जे छै से जहन ई ग्रुप बनलै तहन पता चलल कि एतऽ कते नीक नीक कलाकार सब छथिन। बिल्कुल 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 जेनाकि अहाँ प्रोग्राममे सुनने हेबनि, आनन्द कते नीक गबै छथिन, मनीष कते नीक, फेर आशुतोष कते नीक गेलखिन, एहिके अलावा साकेत, शुभेन्दु सब कते नीक एंकरिंग केलखिन, प्रियंका प्रियदर्शिनी, तकर बाद जे छै औरो कलाकार सब कते नीक केलखिन। तऽ एहिना ई ग्रुप बनलै आओर आब जे छै से बढ़ोतरी भऽ रहल छै संख्यामे, आओर भगवान करे एहिना ई ग्रुप बनल रहै हमेशा। चूँकि हमरा एहिठाम अबैसँ पूर्व एकटा प्रश्न हमरा मोनमे छलै व्यक्तिगत हमरा, कि चूँकि जखन हम बहुत लम्बा समय जे छै से हम इन्टरनेटपर दै छी आओर हमर कोशिश रहैए जे किछु नया कयल जाय, किछु अलग कयल जाय, ताहिमे बहुत रिसर्च वर्कके जे छै से काज होइ छै। तऽ रजनी पल्लवीके जतेक हम देखने छलियनि हँ, जतेक हम जनै छियनि, तऽ हमरा लगै छलै कि रजनी पल्लवी जी एकटा विचारके लऽ कऽ एकटा हुनकर अपन जे जॉनर छनि वएह जॉनरमे जे छै से सतत प्रवाहित होइत रहै छथिन। लेकिन काल्हिका जे अहाँके सूफी रूप हम देखलहुँ, ओ माय गॉड, मतलब ओ एकटा अलग तरहक रजनी जे छै से हमरा देखेली। ओकरा विषयमे हम जानऽ चाहब किछु। बिल्कुल बिल्कुल। तऽ जेना हम शुरुएमे अहाँके कहने रहौँ कि हमर पहिले दिशा नहि रहए किछो, लेकिन मोनमे हमरा हमेशा रहए कि हमरा जे सब कऽ रहल छै हमरा से नहि करऽके, हमरा बिल्कुल अलग किछु करऽके, आओर हमरा एक्सपेरिमेंट करऽमे बहुत नीक लगैए। तऽ ई जमशेदपुरके छथिन राजेश मोहन जी, तऽ ओ एक बेर हमरा ई गीत भेजलखिन आओर कहलखिन कि एकरा अगर सूफीमे ट्राइ कयल जाय तऽ केहन लगतै। तऽ फेर हमहूँ सोचलियै कि पहिले तऽ लागल कि पता नहि दर्शकके पसन्द एतनि, श्रोताके कि नहि, लेकिन फेर कहलियै कि मैथिलीमे एखन धरि तक केओ सूफी नहि गेलखिन हेँ शायद, तऽ किया नहि एकरा ट्राइ कयल जाय, देखै छियै केहन लगै छै सुनऽमे। तऽ बस कोशिश केलहुँ आओर बहुत एहिके पाछाँ मेहनत केलहुँ, आओर जेना अहाँसब सुनलहुँ पता नहि केहन लागल अहाँ सबके। मेहनत अहाँके बहुत नीक छै, आओर जखन इन्टरनेटपर औतै हम अहाँके नहि गबायब, आओर जखन चूँकि अहाँ सबके एहिमे कोरसके बहुत रास काज होइ छै सूफीमे, तऽ एहिठाम अगर गबायब तऽ शायद ओ चीज निकलि कऽ नहि एतै। भऽ सकै छै रिलीजसँ पहिले एकटा दर्शकके मोन कने भड़कि जानि, भटकि जानि, तऽ तैँ हम नहि कहब गबैके लेल। आओर पूर्ण विश्वासके सङ्ग कहि रहल छी कि बहुत बेसी अगर सूफी नहियो भेलैए या भेलै या जे भेलै, ओहिके बाद अगर ई एकटा सूफी लऽ कऽ एतै तऽ मतलब दूरगामी ओकर परिणाम हेतै, आओर मैथिली गीत सङ्गीतमे एहन एहन गीत सेहो भऽ सकै छै, एहिपर सोचऽ पड़तनि। फेर हमरा सब जे छै से कोनो एकटा गीत दिस, कोन गीत सुनायब से कहू कोनो, हम चाहब जे पारम्परिकमे सँ कोनो एकटा। हम अहाँके सुना रहल छी, उमाकान्त झा बक्सी जी छथिन, तऽ हुनकर ओ गीत हमरा बहुत पसन्द अइ, कियाकि ओ नारी दुर्दशाके ऊपर लिखने छथिन। आओर हमरा कवि सबसँ, गीतकार सब जे छथिन हुनको सबके कहऽके कि ओसब किछु नया ट्राइ नहि करै छथिन, बस एक तरहके भोला बाबाके भगवती गीत या संस्कार गीत, ठीक छै इहो सब लिखू, लेकिन किछु नया करू। तऽ ओहिमे हमरा हुनकर ई गीत जे नारी दुर्दशाके ऊपर छै ओ बहुत नीक लागल, तऽ हम चाहब कि ओ सुनाउ हम। जी अवश्य। सीता छथि मिथिलाक धरोहर, तप वियोग के कथा सुनू। सीता छथि मिथिलाक धरोहर, तप वियोग के कथा सुनू। भरि भरि आजुर नोर समेटल, हमर हृदय के व्यथा सुनू। सीता छथि मिथिलाक धरोहर, तप वियोग के कथा सुनू। भरि भरि आजुर नोर समेटल, हमर हृदय के रे व्यथा सुनू। नारी चरित सदा संशय में, अग्नि परीक्षा सीतहु देल। नारी चरित सदा संशय में, अग्नि परीक्षा सीतहु देल। लोक लाज रामक असमंजस, सीता पर भारी पड़ि गेल। टूटल विश्वासक धूरी पर, सीता रामक कथा सुनू। भरि भरि आजुर नोर समेटल, हमर हृदय के व्यथा सुनू। उफ, बहुत बहुत धन्यवाद बख्शी जी के। और निश्चित रूपसँ जे छै से एहने एहने रचना हेबाक चाही और खाँटी जे मौलिक कही मौलिकताके सङ्ग लिखलनि हेँ। बहुत बहुत धन्यवाद बख्शी जीके सेहो और सुरमे सुरबद्ध करबाक लेल अहूँके। एकरा बाद जे छै से किछु प्रश्न हमरा मोनमे अबैए और दूटा प्रश्न अबैए। प्रश्नके पहिल भाग ई जे मैथिलीके एखन बचाकऽ जियाकऽ रखबामे जे छै से मैथिली कलाकार सबके बड़ पैघ योगदान छै, कारण किछु कलाकार जे छै से मैथिली मञ्चेसँ जीवनयापन करै छथि आओर बहुत सुखदगर चीज छै, कारण आइ अगर सोशल मीडिया एलै, मिथिला मैथिलीके एतेक प्रचार प्रसार भेलैए तऽ ताहिमे ओसभ प्रणम्य छथि जे मञ्चपर जा कऽ प्रस्तुति दै छथिन, हुनके सभके देखै लए जँ हमसभ जाइ छी तऽ मैथिली कनेक बाँचल छै। तऽ एक दिस मैथिली मञ्च एतेक टाके भेल जा रहल छै से, आ दोसर दिस रजनी पल्लवी मञ्चसँ दूर भेल जा रहल छथि या बहुत कम अपन प्रस्तुति दै छथिन। एकटा प्रश्न तऽ ई भेल आ दोसर प्रश्न जे छै से इएहमे सँ एकटा निकलैए जे मैथिली मञ्चके जे छै से केना देखै छियै, मतलब मैथिली गायकीके केना देखै छियै आओर भविष्य ओकर केहन देखा रहल अइ अहाँके? ई दूटा प्रश्न। भविष्य जे छै हमरा आब लागि रहल अइ कि कनि बेहतर भऽ रहल छै। न्यू जेनरेशनमे बहुत एहन एहन सिंगर सब आब निकलि कऽ आबि रहल छथिन जिनका सबके मैथिली गाबऽमे आब मैथिलीके तरफ रुझान बढ़ि रहल छनि। मैथिली गाबऽमे नीक लगै छनि, बाजऽमे लाज नहि लगै छनि मैथिली भाषा। तऽ एहिमे बहुत एग्जाम्पल सब हम हालमे देख रहल छियै, जेनाकि एकटा मैथिली ठाकुर सेहो छथिन जेकि एतेक कम उमरमे कतेक नीक गबै छथिन आओर सिर्फ गबै नहि छथिन, बहुत विविधता छनि हुनकर गायकीमे। एहिके अलावा जखन हम दरभंगा मधुबनी जाइ छी आओर ओतऽ मतलब हम किछु म्यूजिक इसकुल सबसँ जुड़ल छी ओहिठाम, तऽ ओतऽ जहन छोट छोट बच्चा सब हमरा मैथिलीमे गाबिकऽ सुनबै छथि तऽ एतेक खुशी लगैए। ओ सब हारमोनियमपर आओर मैथिली गीत सुनबैत रहै छथिन, बहुत नीक लगैत रहैए आओर लगै छै कि नहि आब स्थितिमे सिचुएशनमे सुधार भऽ रहल छै। एहन नहि छलैए जे पहिले नहि छलखिन हेँ मैथिल गायक गायिका सब, पहिलहो बहुत नीक सब रहथिन, लेकिन देखलियै कि जेना जेना हुनका सबके कनि नाम होबऽ लगलनि तऽ ओसब मैथिलीसँ अपना आपके धीरे धीरे दूर करैत गेलखिन आओर ओहि भाषाके तरफ रुझान बेसी भऽ गेलनि जेम्हर कि हुनका बेसी नाम भेटलनि या फेर आर्थिक लाभ भेटलनि। लेकिन आब से नहि छै, आब सिचुएशन काफी सुधरि रहल छै। आओर दोसर अहाँ पुछलहुँ कि हम प्रोग्राम सबमे किया नहि जाइ छियै, तऽ एहन नहि छै जे हम प्रोग्राममे नहि जाइ छियै, लेकिन हम जाहि ढङ्गके प्रोग्राममे जाइ छियै ओहन प्रोग्रामे कम होइ छै। हँ, तऽ हम ओतहि जाइ छियै जतऽ कि कनि सिर्फ कल्चरल प्रोग्राम होइ छै। ओहिके अलावा जेना विद्यापति पर्व समारोह सब छै तऽ ओहि सब जगहपर हम बहुत पहिलेहे जेनाइ छोड़ि देलियै, कियाकि ओतऽ गाना नहि होइ छै विद्यापति जीके नामपर, बस एकटा फोटो होइ छै आओर ओहिके अलावा किछु टा नहि होइ छै। हँ, बस नेता सब एलथि, ओसब भाषण केलथि, आओर गानो जे छै से वएह फूहर गाना सब रहै छै। तब हमरा ओहि सब जगह जाइके मोने नहि करैए। आओर दोसर हमर किछु अपन उसूल अछि कि हमरा, हँ, कि हमरा कोन जगह जाइके, कोन जगह नहि जाइके। हमरा ओहन जगहपर बिल्कुल नीक नहि लगैए जतऽ कि बस कलाकारके एकदम भीड़ छै, जाउ आओर ओ ओहिमे बस फूहड़ता एकदम भरल रहै छै। तऽ ओ सब जगहमे हम जेनाइ बहुत कम पसन्द करै छियै, आओर जाहि जगह जाइ छियै तऽ ओहन प्रोग्रामे कम होइ छै, तऽ एहि दुआरे। जी, निश्चित रूपसँ बड़ा एकटा जे छै से मार्मिक बात कहली है जे प्रोग्राम ओहन हेबाक चाही जतऽ कमसँ कम श्रोता जे छै से कलाकारके सुनथि आ कलाकारके सुनै लए आबथि। ई चीज प्रायः कम भेल जाइ छै, आओर हम हर दिन प्रायः ई चीज बजै छी लाइव भऽ कऽ, बहुत गोटाके खराब लगैत हेतनि, बेर बेर कहै छी जे तमाम मंच जे छै से घिना गेल छै, फेर एक बेर कहि रहल छी। आओर दोसर जे किछु लेगेसी, जे किछु नाम छै, चाहे ओ रजनी पल्लवी होथि, शारदा सिन्हा जी होथि, रंजना झा होथि, उदित नारायण होथि, ई सब नाम एक दिनमे नहि बनै छै। आओर नाम बदलाके बनलाके बाद जे छै से हिनका लोकनिक सङ्ग बैसलाके बाद कतेक विवेकवान छथि, स्टारडम हिनका सबके दूर दूर तक नहि देखाइ छनि, तऽ हुनका लेल ई एकटा सबक जे स्टारडम, चाहे ओ मीडियामे ललित झा होथि या कोनो झा होथि, कोनो मिश्रा होथि, अगर अहाँ स्टारडमके गलत यूज करबै, ओकरा महत्व नहि देबै, तऽ जे दर्शक, जे श्रोता अहाँके कपारपर बैसा कऽ रखै छथि ओ उतारियो बहुत जल्दी दै छथिन। फेर हमरा सब एकटा गीत सङ्गीत दिस चली। जी, तऽ आब हम सुना रहल छी हमर मामाके गीत, सतीश चंद्र झा नाम छनि, आओर हुनकर बहुत सारा गीत हम यूट्यूबपर देने छियनि, जाहिमे ओ हम एखन जे गाबि रहल छी, चूँकि हमरा नया नया प्रयोग करैमे नीक लगैत रहैए, भले श्रोताके ओतेक पसन्द अबनि चाहे नहि, लेकिन हम गबैत रहै छी। हम एकटा चीज कहि दी जे श्रोताके हमरा एकटा चीज बहुत नीक लागल रंजना जीके, जे हमरा ओ कहलथि जे भाइ हमरासँ केओ गोटा जे छै से दोसर गीतके फरमाइश कहाँ करै छथि, हमरासँ तऽ वएह चानन भेल, विषमसर रे, या फेर जेहने किशोरी मोरी। तऽ ओ अहाँ पर निर्भर करैए जे अहाँ श्रोताके की सुना रहल छियनि। जहिया अहाँ यूट्यूबके शुरुआत केने रही तहिया भऽ सकै छै एकटा गीतके रिस्पॉन्स नहि एलै, हमर इंटरव्यूके केओ गोटा देखै छथि, केओ गोटा नहि देखै छथि, लेकिन हमसभ जँ एनाहे लागल रहबै तऽ श्रोताके मोन बदलहेटा पड़तनि, एहिमे कोनो टा शक नहि। जी, एहि दुआरे हमहूँ अपन लागल रहै छी, भले रिस्पॉन्स ओते नीक नहि अबैए, कोनोमे आयल कोनोमे नहि आयल, लेकिन अपन काज करैत रहै छी। इतिहास लिख रहल छी, जहिया नीक चीजके जहिया जरूरत हेतै तहिया रेफरेंस रजनीय पल्लवीके भेटतनि। अच्छा अच्छा, हँ। जीवन के किछु बीतल नभमे बादल बनि किछु हमहूँ लिखितहुँ, जीवन के किछु बीतल नभमे बादल बनि किछु हमहूँ लिखितहुँ, चानक इजोतमे गोल गोल अपने अंगना हमहूँ नचितहुँ, जीवन के किछु बीतल नभमे बादल बनि किछु हमहूँ लिखितहुँ, छल उम्र अबोधक कते नीक उन्मुक्त मधुर नहि किछु अभाव, बरखा जलमे ओ कागत के बहि रहल दूर धरि हमर नाव, चलितै ओ नाव सरोवर जँ किछु दूर फेरसँ हम बहितहुँ, चानक इजोतमे गोल गोल अपने अंगना हमहूँ नचितहुँ। जीवनके किछु बीतल नभमे, बादल बनि किछु हमहूँ लिखितहुँ। उफ, कते बेहतरीन कलेक्शन अइ अहाँ लग, आओर एक एकटा शब्द, आओर पता नहि केना ई गीत लोकके पसन्द नहि अबै छनि से हमरा पता नहि। आओर एहने गीतके जरूरत छै। जँ मैथिली गीत सङ्गीतके जँ बात होइ तऽ प्रायः इएह गीत छै जे वास्तविक गीत छै। आओर हमरा तऽ स्मरणमे धीरेन्द्र प्रेमर्षि अबै छथि, जे हमरा बहुत प्रेरित केने रहथि कि ललित एक बेर अहाँ रजनी जी लग जायब, हुनकासँ बातचीत करब। तऽ हमरा आब ई बुझाइए जे किए जे छै से ओ एहि तरहसँ मञ्चपर, हर मञ्चपर जे छै से मौलिक गीतके बात करै छथिन, या फेर किए किछु गोटा छथिन जिनकर ओ नाम लै छथिन। एहिके बाद जे छै से हमरा सब प्रायः अन्त अन्तमे आबि गेल छी, तऽ हमरा जे छै से किछु संवाद की केना देबऽ चाहै छियै लोकसभके, या फेर जे एहि विधासँ जुड़ल छथि एहिके विषयमे? जरूर, हम जरूर देबऽ चाहबनि। आओर हम बस एक आदमीके नहि देबऽ चाहबनि, हम श्रोताके, कलाकारके आओर गीतकारके, न्यू जेनरेशनके, सबके कहऽ चाहै छियनि किछु ने किछु। तऽ श्रोतासँ हम ई कहऽ चाहै छियनि जे ओसब बहुत कममे खुश भऽ जाइ छथिन। मतलब हम देखै छियै कि बहुत, अहूँ देखैत हेबनि कि बहुत फूहर गीत सब रहै छै, बहुत लो क्वालिटीके गीत सब रहै छै, आओर ओकर खूब लाइक करै छथिन, शेयर करै छथिन, कमेन्ट करै छथिन, जहन कि एहन नहि हेबाके चाही। एहन अगर करथिन तऽ ओ कलाकार पे की होइ छै ने, प्रेशर नहि पड़ै छै, आओर ओहिके कारण ओकर जे कलाकारके क्षमता छै, योग्यता छै, ओ बाहर नहि आबि पबै छै। मतलब जे छै नीक काज करबाक लेल प्रेरित नहि प्रेरित नहि भऽ पबै छथिन। आओर एहन नहि छै जे मिथिलामे नीक कलाकारके कमी छनि, जते गायक गायिका सब छथिन सब बहुत क्षमता छनि हुनका सबमे, लेकिन चूँकि पब्लिक जे छै बहुत कममे खुश भऽ जाइ छथिन, तऽ ओहो सब ओतबे करै छथिन जतेमे ओ खुश भऽ जाइ छथिन। तऽ श्रोताके ई चीज बुझऽ पड़तनि कि ओ जेहन पसन्द करथिन हुनका ओहने भेटतनि। तऽ हुनका सबके अपन मतलब स्टैण्डर्ड कनि बढ़बऽ पड़तनि सुनऽके, ताकि कलाकार सब जे छै नीक नीक करथिन। ओहिके अलावा हम जे छै से कलाकारके ई कहऽ चाहै छियनि जे हुनको सबके आब अपन एक सीमित दायरासँ बाहर निकलऽके चाही। ठीक छै, भगवती गीत गाउ, विद्यापति गाउ, ई सब तऽ गेबे टा करू, लेकिन एहिसँ कनि बाहर निकलि कऽ नया नया प्रयोग करू। हँ, बस एके तरहके गीत नहि गबैत रहू, किछु प्रयोग करू, किछु फ्यूजन ट्राइ करू, या प्रोग्राममे जेना अहाँ सुनलहुँ कि हम सूफी गेलहुँ, तऽ ओहि सब ढङ्गके किछु ट्राइ करू। तऽ ओहिके अलावा कलाकार सब लेल ई बहुत जरूरी छनि कि शुद्धतापर गानाके, मैथिलीमे अगर गबै छथि तऽ मैथिलीके शुद्धतापर बहुत ध्यान देबाके जरूरी छै। तऽ ओहिके बाद हम गीतकार सबसँ सेहो कहऽ चाहै छियनि, आओर हुनका सबसँ ई कहऽ चाहै छियनि कि ओहो सब आब भोला बाबाके गीत, संस्कार गीत, लोकगीत इहो लिखू, लेकिन एहिसँ ऊपर उठिकऽ बहुत एहन टॉपिक छै सोसाइटीमे जाहिपर कि लिखल जा सकै छै। जेनाकि अहाँके सोसाइटीमे किछु प्रॉब्लम भेलै, सोशल प्रॉब्लम सब जे छै ओहिपर लिखू, आओर समसामयिक विषयपर लिखू। फेर बहुत एहन टॉपिक छै जाहिपर कि लिखल जा सकै छै, लेकिन ओसब एखन धरि तक बस जे लिखैत गेलैए एखन धरि तक पुरान जमानासँ वएह लिखै छथिन। तऽ गीतकार सबसँ से कहऽ चाहबनि। आओर न्यू जेनरेशनसँ कहऽ चाहै छियनि कि बहुत खुशी भऽ रहल अइ कि आब हुनको सबके मैथिलीके तरफ रुझान बढ़ि रहल छनि, मैथिली गाबऽमे बाजऽमे लाज नहि होइ छनि, लेकिन हुनको सबके नया किछु प्रयोग करऽके चाही, नया किछु ट्राइ करऽके चाही, आओर गानाके शुद्धतापर ध्यान देबऽके चाही। तऽ बस एते। बहुत गूढ़ गप कहलियै। प्रायः हमरा लगैए टोटल सार जे छै से एहिमे बातचीतके निकलि कऽ आबि गेलै। आओर हमरा जहन प्रयोगके बात होइए तऽ बड़ा नीक लगैए जहन हम प्रवेशके देखै छियनि, सुनील जीके देखै छियनि, तऽ ईसब नीक नीक प्रयोग करैत रहै छथि, आओर ओहने जरूरत छै। नेपालमे बहुत नीक काज भऽ रहल छै, नेपाली मिथिलामे बहुत गोटा बहुत नीक काज कऽ रहल छथि। धीरेन्द्र भाइ छथि, सुनील भाइ छथि, ईसब बहुत नीक काज करै छथि, आओर बहुत गोटा छथि, गुरुदेव जी छथि, बढ़िआँ काज ओसब कऽ रहल छथि। तऽ एम्हरो अहाँसब छी जे बहुत नीक काज कऽ रहल छी, तऽ चाहब जे एकटा समदाउन आ फेर किछु बातचीत करैत जे छै से हमरासँ। लेकिन ओहिसँ पहिले हम अहाँके विषयमे सेहो किछु कहब। हमरा विषयमे? हम ई कहऽ चाहै छी कि दरअसल इहो हम श्रोतेसँ कहऽ चाहै छी, या जे देखै छथिन दर्शक हुनकासँ, कि अहाँके देखै छी अहाँ पत्रकारितामे बहुत बेसी मेहनत करै छी। मतलब मिथिलामे कोनो एहन घटना होइ छै, चाहे नीक होइ बेजाय होइ, देखै छियै अहाँ दिन राति एक कऽ दै छियै ओहिके पाछू। अखने बैंगलोरमे अहाँके पता चलल कि प्रोग्राम छै, तऽ अहाँ हर चीज हर अपन जरूरी काज छोड़िकऽ एतऽ तक एलहुँ हेँ। चूँकि हम अहाँके फेसबुक पे फॉलो करै छी, तऽ एक बेर हम अहाँके देखने रहौँ फेसबुक पर वीडियो, जाहिमे कि अहाँ कहने रहियै कि अगर गायक गायिकाके इंटरव्यू रहै छै तऽ ओ श्रोता बहुत पसन्द करै छथिन, आओर अगर कोनो दोसर फील्डके न्यूज रहल या इंटरव्यू रहल तऽ ओहि चीजके श्रोता ओते रिस्पॉन्स नहि बढ़िआँ रहै छै आओर नहि देखै छथिन ओते। तऽ हमरा मैथिल श्रोता सबसँ ई कहऽके अइ कि अपन सोच कनि बदलऽके चाही हुनका सबके, आओर अहाँ जते मिथिला लेल मेहनत कऽ रहल छियै तऽ हमरा हिसाबसँ तऽ पूरा मिथिलावासीके जे छै से अहाँके धन्यवाद करऽके चाहियनि। अहाँ बहुत मेहनत कऽ रहल छी। आओर दोसर ई कहऽ चाहै छलहुँ कि जेना हम एक कलाकार छी तहिना अहूँ एकटा कलाकार छी, आओर कलाकारके मोटिवेशनके बहुत जरूरी होइ छै। हँ, अगर श्रोता मोटिवेट करै छथिन तऽ कनि काज करऽमे एनर्जी अबै छै। ओना तऽ जिनका जे करऽके होइ छै ओ करबे करै छथिन, लेकिन अगर श्रोताके मोटिवेशन भेटल तऽ काज करऽमे आओर नीक लगै छै। आओर मोटिवेशन केना भेटतै? लाइक करियौ, अहाँ शेयर करियौ, सब्सक्राइब करियौ चैनलके। तऽ बस इएह कहबनि श्रोता सबसँ कि आब अहाँ सब कनि अपन सोच बदलियौ। निश्चित रूपसँ, चूँकि अहाँ सभक जे स्नेह अइ, अहाँके मुँहसँ अगर एतेक शब्द भेटल हँ तऽ हमरा हिसाबसँ हमर पारितोषक वएह भऽ जाइए। आओर जुनून जे छै से हर काजमे हेबाक चाही, कारण अगर आइ हमरा केओ गोटा प्रेम करै छथि आ रजनीजीके केओ गोटा स्नेह प्रेम करै छथिन तऽ हुनकर अपन काजके लऽ कऽ प्रेम करै छथिन। हम जाहि स्थितिमे बैसल छी, काल्हिसँ परसूसँ एखन तक हम लगभग हर 5 घण्टापर एकटाके दबाइ खाइ छी, ताहिके बाद हम बोखारमे पीड़ित रहैत जे छै, लेकिन तैओ हम बड़ा बढ़िआँ काज कऽ रहल छी। तऽ ई जुनून जतेक काल तक नहि औतै ततेक काल तक, आओर दोसर एकटा संकल्प जे अइ कि मैथिली मीडियाके ठाढ़ कऽ देबाक अइ तऽ ओ ठाढ़ कऽ देबाक अइ, लेकिन जहिना कहबे केली हँ जे ओ तखने सम्भव हेतै जे अगर मिलियंस जे छै, मिलियंस ऑफ मैथिल अहाँके छी ओहिठाम यूट्यूबपर। तऽ एकटा रिसर्च छै जे अगिला 5 सालमे सारा चैनल यूट्यूबपर आबि रहल छै, तऽ हमरा सबके कनिकबो जे छै से हीन भावनासँ नहि देखबाक चाही जे हमसब मात्र यूट्यूबेटा पर छी। बहुत बड़का समाज छै यूट्यूबके, पूरा वैश्विक जे छै से बहुत बड़का समाज छै। तऽ तैँ बेसीसँ बेसी ककरो काज जे केओ बढ़िआँ काज करै छै, केओ गोटा रहए, अहाँके हित रहए, अहाँके अपेक्षित रहए, ओकर दुश्मनी ओकरा सङ्गे जे किछु होइ छै ओ व्यक्तिगत होइ, लेकिन ककरो जे नीक काज होइ तकर प्रशंसा करबाक चाही। जी चलिए हमरा सब एकटा समदाउन दिस। जी हम दुए स्टेंजा सुनब। बड़ रे जतन सो सिया धिया पोसलहुँ, सिया धिया पोसलहुँ, सेहो रघुवंशी नेने जाय, सेहो रघुवंशी नेने जाय। कोन रंग डोलिया, कोन रंग ओ हरिया, कोन रंग ओ हरिया, के लागी गेल बत्ती सो कहार, के लागी गेल बत्ती सो कहार। के यो जे काने राज महल में, राज महल में, के यो काने दरबार, के यो काने दरबार। बड़ रे जतन सो सिया धिया पोसलहुँ, सिया धिया पोसलहुँ, सेहो रघुवंशी लेने जाय। एकरा बाद अन्तिम सवाल अहाँसँ पूछऽ चाहब जे जखन मिथिलामे केओ गोटा जे छै से कहैके लेल बहुत किछु बहुत गोटा कहैत हेथिन, लेकिन केओ गोटा खुलिकऽ अपना कनिआँके, अपना बेटीके प्रमोट नहि करै छथिन, एखनो ई स्थिति देखल जाइ छै। ओहनमे ज्ञान भाइ जे छै से अहाँके सङ्गे हमरा हिसाबसँ हुनका अहाँके आगाँ बढ़ेबामे हुनका बहुत पैघ योगदान छनि, तऽ किछु दू शब्द जे छै से हुनका विषयमे अहाँ कहियौ। जी बिल्कुल। ओना तऽ केओ भी लड़की जे आगाँ बढ़ै छै शादीके बाद तऽ बिना अपन हसबैंडके सपोर्टके आगाँ नहि बढ़ि सकैए, आओर एहिमे हम बहुत बहुत लकी छी कि हमरा एतेक नीक हसबैंड भेटलथि हेँ कि ओ हमेशा मतलब हमरा की चाही, हम म्यूजिकमे की करऽ चाहै छी, नहि करऽ चाहै छी, ओ हमेशा एहि चीजके ध्यान रखै छथिन। आओर ओ अपने एतेक बिजी रहै छथिन अपन काजमे, लेकिन हमरा लेल ओ डेली कमसँ कम आधो घण्टा समय हमर म्यूजिकके लेल ओ जरूर निकालै छथिन। आओर एतबे नहि, हमरा बहुत तरहक सजेशन सब सेहो दैत रहै छथि, आओर की नीक हेतै, की बेजाय हेतै गानामे आगाँ, तऽ ओ हमरा सजेशन सब सेहो दै छथि। आओर हम बहुत लकी छी कि हमरा एतेक नीक हसबैंड भेटलथि हेँ। एहिमे कोनो शक नहि। आओर एकटा अन्तिम, ई व्यक्तिगत हमर अन्तिम सवाल अइ जे एतेक सारा फैन फॉलोइंग, एतेक सब किछु भेलाके बाद जे छै से एतेक विनम्र केना अपना आपके बना कऽ अहाँ रखने छी? अरे नहि नहि नहि, एहन किछो नहि छै, हमर स्वभावे एहने अइ। अहाँ सबके लगैत हैत कि हम बहुत विनम्र छियै, लेकिन की कहियै। चूँकि रजनी जी सङ्गे ई बातचीत हमरा पूर्ण विश्वास छै जे बड़ नीक लागल हैत, आओर एहिमे हमसब बेसीसँ बेसी गीत सङ्गीत एहि दुआरे नहि रखलहुँ, हालाँकि बहुत रास गीत तऽ भेबे केलैए, कारण यूट्यूबपर हिनकर एकटा नमहर साम्राज्य अपन स्थापित कऽ लेने छथि, तऽ ओहिठाम देखल सुनल जा सकैए किछु। हम एक जी आओर जी चीज कहऽ चाहबनि कि फेसबुक पर हमर आओर एक्टिविटीज अइ, जाहिमे कि हम महाकवि विद्यापति जीके नामसँ एक पेज चलबै छियै, जाहिमे कि हुनकर जतेक गीत सब छनि ओ अर्थ सहित हम पोस्ट करैत रहै छियै। आओर हमरा लागल कि ओ हुनकर गीत सब बहुत क्लिष्ट होइ छै कनि, तऽ जे कि कनि पढ़ऽमे या सुनऽमे दिक्कत होइत रहै छै, तऽ ओहिके लेल हम ओ शुरू केलहुँ ओ पेज, जाहिमे कि पूरा अर्थ लिखै छियै ओकर गीतके, आओर एहिमे हमर बाबूजी सेहो सङ्ग दै छथिन, वएह करै छथिन। आओर ई पेजके बहुत लोक फॉलो सेहो करै छथिन, जे यू पी एस सी के मैथिलीसँ तैयारी करै छथिन, तऽ ओहो सब एहि पेजके बहुत फॉलो करै छथिन। तऽ हम बाँकियो सबसँ कहबनि कि अगर मैथिली विद्यापति गीत सब लगाव छनि आओर ओहि विषयमे पढ़ऽ चाहै छथिन, जानकारी लेबऽ चाहै छथिन, तऽ ओसब ओ पेज फॉलो कऽ सकै छथि। ओहिके अलावा हमर अपन पेज सेहो अछि, आओर एहिके अलावा हम फेसबुकपर किछु एहि बीचमे शुरू केलहुँ हेँ कि चूँकि हमरा रिकॉर्डिंग हम अपनेसँ करै छी तऽ हमरा 3 महीना 4 महीना लागि जाइए, तऽ हम सोचलियै कि हुनकर बहुत सारा गीत छै, तऽ आब ओतेक गीत कवर करऽमे हमरा कनि टाइम लागि जायत, तऽ ओहिके लेल हम फेसबुकपर आइ काल्हि दै छियै विद्यापति गीतक सीरीज कऽ कऽ एकटा, जाहिमे कि हम वीडियो बना कऽ हुनकर एक स्टेंजा 2 स्टेंजा गाबि कऽ आओर अहिना बस कैजुअल वीडियो रिकॉर्ड कऽ कऽ दऽ दै छियै। तऽ अखन ओ रुकल अइ ओ वला सीरीज, कियाकि अखन पाबनि तिहारके महीना रहै, तऽ एहि दुआरे ओहि चीजके हम अखन स्टॉप केने छी, लेकिन आब फेर जे छै ओ शुरू करब। जी निश्चित रूपसँ अपने सबके कहै छलहुँ हेँ, बीचमे कने जे छै से रजनीजीसँ बातचीत हुअ लागल, तऽ हिनकर जे तमाम चीज छनि, जतेक पेज छनि, ओकरा आओर बेसीसँ बेसी अहाँसब फॉलो करी, सब्सक्राइब करी, आओर हर किनको सुनी। हर कलाकार अपना आपमे जे छै से सबके अपन अपन जे छै से जगह छनि, दायरा छनि, लेकिन एतेक अहाँके याद स्मरण तऽ राखै पड़त, जहिया मैथिली मौलिकताके बात हेतै तहिया हिनके अहाँसब याद करबनि, या भऽ सकै छै अहाँ याद नहि करियनि, लेकिन इतिहास जहिया कहियो खोजतै, खोजल जेतै, तहिया जे छै से इएह सब भेटतथि। ओहि कालमे ओ चीज देखल जाइ छै जे अहाँ कतेक सिखने छी, अहाँके कतेक ज्ञान अइ। कारण जे छै से कोनो फुहरता लऽ कऽ जे जिनका लोकप्रियता चाही ओ तऽ अबै छै बाढ़िके पानि जेना जे हहाइत एलै, फुफाइत चलि गेलै। बहुत रास सार्थक बातचीत, केना हिनकर सफरके शुरुआत भेलनि, कतऽसँ की केना माता पिताके सहयोग, केना पतिदेवके सहयोगसँ लऽ कऽ केना बेंगलुरुमे एकटा समाज जे छै से स्थापित केनाइ, ओ तमाम चीजपर जे छै से हमरासँ विस्तारसँ बात केलहुँ। बहुत खुशी भेल रजनी जी, आओर मिथिला मिररसँ बात करबाक लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बिल्कुल, अहूँसँ बात कऽ कऽ बहुत नीक लागल आओर बहुत दिनसँ इन्तजार छलए अहाँसँ भेँट करयके, से भेँटो भऽ गेल। तऽ ई छलथि हेँ रजनी पल्लवी आओर दुलरी बेटी सीरीजके कही जे एकटा असली दुलरी बेटी, आओर जिनकासँ बात कऽ कऽ बड़ा गौरवान्वित भेलहुँ, बहुत नीक लागल आओर आशा नहि पूर्ण विश्वास अइ जे अहूँ सबके बड़ नीक लागल हैत। बेंगलुरुसँ ललित नारायण झा, मिथिला मिरर।